से पढ़ै छी ने बुआ? हाँ। झगड़ा लड़ाई नहीं करिया? झगड़ा लड़ाई करै छियै? नहीं करी। नहीं करिया ककरो से झगड़ा लड़ाई के। आ नीक से पढ़िया तब ने आदमी बनबी, डॉक्टर बनबी, इंजीनियर बनबी। अखनी से पढ़बी तब ने, नीक से पढ़बी तब हेतौ की नहीं। मम्मी ककरो गो, झगड़ा हम लड़ाई जेबै करी। स्कूल। तू कतऽ जेबी स्कूल? तू कतऽ? ई भैया जाए पड़ेला, हम नहीं जेबै। तू नहीं जो, ई जेतै। पहिले। अरे नहीं तऽ कहिया ई बात कर नमराइत रहै छी। एक चोरी में कहै नहीं जेबी तऽ नहीं जेबी। चल बा, चल पढ़े ला, चल बैग ले। आ तू ओतऽ कला अथी करै छी? चल चुपचाप ओतऽ काम करिया, बकरी में जेबी ना। चल चल तऽ मोजी। हम जेबै पढ़ैले। बेसी नहीं बात बुझले, जतने कहै छी ततने करना तऽ मुँह फोड़ देबो। चल जल्दी चल, पहिले खा लिहा आ बुझि लिहा तऽ बकरी में चलि जा, बुझलियै? चल बैठ तऽ। ले रोटी खा ले आ जो जल्दी बकरी चराबे, बुझलियै? गे दैया, कथी करै छी गे? आइ दाले रोटी देलको मम्मी खाइ लए? हाँ। ई तऽ कहै छियै ने, एक नंबर के आओर छै ई। हमर दैया भरि दिना काम करैत रहै छै, फेर दही रोटी देखो आबऽ दै तऽ ओकरा। ए अनुष्का, अनुष्का। कथी भेलै? कथी लए चिचियाइ छी? ए, ई हमर बेटी दाले रोटी खेतै? कोन रोटी खेतै? आँय, निकाल रोटी नहि छै? अब नहीं है। भरि दिना काम करैत रहै छै, आ कनि दाल आ रोटी दै छियै खाइ लए? बौआ के खिया देली, स्कूल पठा देली, नहीं आब रोटी। बौआ स्कूल गेला, ई घरमे कथी करतै? इहो स्कूल जेतै ने। ओ कथी ले पढ़तै? काम किया करतै? पढ़तै तऽ काम के करतै? अहाँ करबै काम। हम नहि करबै। रोज तोरी के कहै छै हम नहि करबै तऽ के करतै? हम खाना पकेबो करै छी, काम करबै। की नहि पढ़बै ग? कथी ले पढ़बै से? ई पढ़ै वाली नहि छै। कथी ले पढ़तै? आ तू बैठल बैठल झगड़ा लगाइ छी। तोरा कहले मौज के जाले बकरी में की कत करला। चलो तऽ बकरी फेर ओकरा झगड़ा लगबै छै ई, आँय? तू कथी करे है? पढ़ै ला नहि जेतै? नहि। खाली काम करतै डाला। काम के करतै? है। पढ़ जेतै तऽ डाला रोटी नहीं खेतै, कतऽ से देनी रोटी? निकाल रोटी है। अपन बेटा के निकाल दी, तोरा दोसर बेटी छियौ। तऽ छियै ने। ए। केना तऽ उ बेटा छी। उ बेटा छी, उ बेटा लऽ कऽ जेतै अथी लऽ कऽ। तऽ बेटी और काम देतौ बूढ़ में। बेटा काम तब कहै छै सौतीन में सौतीने होइ छै की। तऽ ओकरा देखभाल करतै से हेबे ने करतै। ओकरा कथी करतै? उ काम करतै की कथी करतै ओकरा? फेर बेसी तू बजै छी। तऽ नहि बजतै? एक के मुका ए मना नहि कर, सब कऽ दै छी। काम नहि करतै, ये तऽ पढ़ाइ ला जेतै, ई कामे करतै। काम करतै, कथी ले पढ़तै? काम करतै, काम ले करतै। बेसी नहि मारू, चलो तऽ काम करिया। अरे नहि जेतै, ए जल्दी आ। नहि जेतै। कथी लागे जल्दी? नहि जेतै पढ़ाइ ला। कथी लागे जल्दी? पढ़ाइ ला काम जेतै। करो। चल नहि चल काम करिया, करतै। चल। लोक के बेटी पढ़ै छै, हमर बेटी पढ़तै नहि? आँय? नहि पढ़तै। आँय? पढ़तै हमर बेटी। ओकर मरला महतार आबि के काम करता रे करता, आ तू बेसी सिखबै छी। ओकर मरला मास्टर नहि तऽ रे। तोरा करऽ पड़तौ। ओकर मरला मरला मास्टर आबते तऽ तू कला एली? हो यथी हम ये नहीं अनली। काम नहीं कर, चल दिया पढ़ै ला, चल। कतला जते पढ़े ला? आ दैया हमर पढ़ै ला जेतै। कतला जते? जते मोजे ला। नहि जेतै मारे ला। नहीं तो बकरी खोलेबे हम अखनी। अहाँ जब बकरी खोलै ला नहि जेतै। कहला जते? कहै छै नहि जेतै तऽ जेतै। जेतै। एक साल जाओ, अहाँ बकरी खोलै चल। कतला से जते मोजे ला? ए, पढ़तै नहि ई बेटा। नहि के पढ़तै। स्कूल पठेलियै, टिफिन ला रुपया देलियै बा। ए, आ कहै छै हम ई टिफिन लऽ कऽ जेबै गा, नाश्ता खाइ ला रुपया देलियै बा, होटल फ्री करा देने छियौ। तो बेटा छी त नहीं हमर बेटी भुखले रहै छै, भरि दिना काम करै छै, बकरी पर जे माजै छै आ तकरा के करतै? के करतै? पढ़ै ला नहि जेतै ई? नहीं जेतै पढ़े। पढ़ै ला नहि जेतै गई। अखन के पढ़ै। झगड़ा ई गोबर पत्नी अथी बना देतै गा। त नहीं बनतै। गाम समाज में लोग बेटा बेटी के पढ़बै छै आ ये बेटा के पठबै छै पहिला, बेटी के कहतै घर में रह ने चूल्हा। हमर बेटा पढ़ै छै त भ गेलै, बेटियो पढ़तै। बेटी नहि पढ़तै? कला पढ़तै? ई नहीं पढ़। ई हमर बेटी पर लागि गेल छै। आ एकरा बेटा भेलै तऽ ई बेटाके स्कूल देलकै, हमर बेटी पढ़ै वाली नहि छै। एकरा आइ पिट्ठी ससारि देबै। आइ एकरा लाठी कहाँ छै? ई हमर बेटी पर सब दिन लागि गेल छै ग। जखन के जे जन्मलै आ एलै अङ्गना तहिए से हमर बेटी पर लागि गेल छै ग। देख नहि चाहै छै हमर बेटीके ई सौतीनके बेटी। एकरा अथी भऽ गेलै ग। ई बियाह कर गेलै, ई खाली खेतै आ घरमे पंखामे सुतै। हमर बेटी तऽ खाली काम करतै। अपन बेटा कहतै पढ़ै लागे, ओ हमर बेटी नहि छै, ओ हमर बेटा नहि छियै, से नहि बुझै छै। आइ तोरा अनुष्का, अनुष्का, आ तैया। कथी भेल? तऽ चिचियाइ छी। कथी भेलै? कथी भेल? अपन बेटाके तू पठेलियै? तऽ बेटा के नहि पठेबै? बेटाके तू पठेबी, हमर बेटी नहि पढ़तै? नहि पढ़तै। हरदम तू लगल रहै छै हमर बेटी पर। तब लगल नहि रहबै? कथी कर देलियै हम? एके सटका मार। ए, बेसी नहि मार, सब करै छियै यार। करे छै हम नहि मारू। गलत कहै छी, नहि मारू तऽ। पहिला ओकरा कहलियौ छोड़ि कऽ। ए, ना मारू ना, नहि हम नहि करबै। जे जे कबाब से से करबी? हाँ। साचे करबी? साँचे। बेटी के स्कूल पठेबी? हाँ। पठेबी ने? हाँ। अब अपन बेटी के हाथ मानबी ने ओकरो? हाँ। जेना बेटा के मान छी तेना बेटियो के मानबी? हाँ। सब दिन स्कूल पठेबी ने? हाँ। टाइम पर खेला देबी? हाँ। नहीं देबी तऽ देखै छी। बाबू को नहीं। यहाँ लाठी घुस देबौ, बुझली ने? जा कभी जा करबै। करबी ने? हाँ। हाँ तऽ तना आगे कर, बुझली ने? दया गए आ कथी दया। कहै छी बाबू? अरे बैठ बैठ तऽ अनघुर। कथी कहलकै बुझली? ई तोरा सब ना कपड़ा खींच देतौ, नहा देतौ, खाइ ला देतौ आ स्कूल सब ना पठेबै कि नहि पठेबै? हम पठेबै। हाँ, आज दिन सब ना फेर ओकरा काम करै ला कखनो नहि कहबै। नहि कहबै। बुझलियै? हाँ। जखन किछो कहतौ तऽ हमरा कहिया, बुझलियै? एके लाठी मारबै ने नकबा पर, नाक पर से अपने। कहलियै ने नहि करबै आब। हाँ, नहि करबै। स्कूल पठेबै ने सबके? हाँ। हाँ, ले काल्हि से सब ना स्कूल जिया भैया जरे, सब ना स्कूल जिया। जे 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 छै दैया के स्कूल के सामान आर, हाँ। किताब कापी अगरम बगरम फलना चिलना, हाँ। सब कीन देबै, बुझलियै ने? हाँ। कीन देतौ दैया, बुझली? नहि कीन देतौ तऽ तू हमरा कहिया, फेर देबै सटका तू हटबी। ई अपन माय हाथ नहि मानतौ तऽ। पठेबै, खाली बौआ जरे पठेबै स्कूल। हाँ, तऽ बौआ जरा पठा देबै ग, लाटेमे जेतै इहो पढ़तै ने। अखन एकरा पढ़ेबे लिखेबे नहि करबै तऽ काल्हि भने चूल्हा चौकी बकरी चढ़ेबै। तू तऽ सब दिना बकरिए चढ़ेतै, कर सकतै किछो? नहि। ताहि दुआरे एकरा पढ़ाओ लिखाओ बढ़िआँसँ, भविष्यमे जाके ओहो किछो बनतै। हेतै। हेतै ने? ताहि दुआरे सब किछु कीन देबै। आइ हम जाइ छियै, सब सामान कीनबै। चल दिया, हम जाइ छियै काम करऽ, बुझलियै? चल, कीन देबै ने यार? हाँ। कीन देबै। लिअ लिअ, अपन रहू दुनू। लऽ जाइ छियै हम बाजार। हाँ, बाजार नहि जाउ, हम जाइ छी काम करै लए। चल।